प्रणाम मिथिला, की हाल चाल अहाँ सबके। आइ एकटा अहाँके सिस्टम देखाबै छी आम गाछवला। तऽ हमरा लगमे बारहमसिया गाछ सेहो छै आओर बारहमसिया गाछ जे छै ने ओ एखन मज्जर दऽ रहल छै। पीछा जे देख रहल छियै ओहिमे आम फड़ल छै आओर सामने हम अहाँके देखायब ओहिमे मज्जर एखन दऽ रहल छै। तऽ देखाबै छी अहाँके। ई गाछ देखियौ, ई गाछमे एखन मज्जर दैए रहल छै। देखै छियै कोन महीना छै, अप्रील बीतल जा रहल छै। देखियौ मज्जर दऽ रहल छै चारू साइडसँ। आर ई जखन ओ आम सब पाकऽ लगतै तखन एहिमे टिकोला सब हेतै। मतलब भरि साल आमके स्वाद अहाँ लऽ सकै छी एहि गाछसँ, दिसम्बर जनवरी तक आरामसँ। देखै छियै उम्हर देखियौ आम आम फड़ल छै। आर एहि साइडमे हम अहाँके मज्जर देखबै छी। एहि साइड नहि छै मज्जर, एहि साइड मज्जर छै। देखियौ देखै छी मज्जर। ई खासियत ई होइ छै बारहमसिया गाछके। बाकी आइ चढ़ाइ छै एक जगहके, गाड़ी निकललैए, निकलबै आब। की की हाल देखलियै ने सिस्टम गाछ सबके, मतलब भरि साल चलै छै, भरि साल 2 महीना 3 महीना पर आम चलैत रहै छै। देखै छियै पीछा लटकल छै आम हैया। आओर ओहिमे जहन ई खतम हेतै तखन ओ सब शुरू। तऽ आइ भऽ गेलैए बेलके शरबत पियैके मोन। तऽ जाइ छी गाछ तरमे, देखै छियै 2-4 टा बेल खसल हेतै तब बनायल जेतै बेलके शरबत। देख इएह छै बेलके गाछ, चिन्हते हेबै अहाँ सब। आओर आयल छी बेल बिछै लए, इएह खसल बेल, 1टा 2टा 1टा हैया 3टा। बाकी सब खसल छै लेकिन बहुत बहुत दिन भऽ गेल छै से सड़ि गेल छै। छै फड़ल काफी, बहुत ज्यादा छै फड़ल। तऽ टाइम निकालि कऽ अपने पाकि पाकि कऽ खसै छै। बाकी देखै छै केरा तेरा गाछ सबटा छै। तऽ चलू आइ पीबै छी बेलके शरबत। आओर अहाँ सब पीने छी कि नहि पीने छी से कमेंटमे जरूर बतायब, आओर नीक लागैए कि नहि सेहो। तऽ बनल रहू ब्लॉगमे। गर्मी बहुत छै आओर अपन गाछके बेल छै, मतलब बेलक गाछ छै। आओर बेलक शरबत पियैके मोन भऽ गेलैए। तऽ बेलक शरबत केना बनै छै सेहो देखाबै छी, आ पियब सेहो देखायब। तऽ बनल रहियौ ब्लॉग। देखियौ बेल फोड़ा गेल छै। कएटा बेल छै? 4टा बेल छै। तऽ 5-7 गोटा छियै तऽ 4टा बेलमे कमसँ कम हेतै। हमरा एहिमे दिहँ पियै लए, गिलासोमे दिहँ ओहोमे दिहँ। एहिमे पियैमे बड़ स्वाद लागत, एकर खपरैयामे पियैमे। ओ देखै छियै राखल छै सबटा बेल, सबटा पानिमे पड़तै। तकर बाद छानि कऽ, किएकि ई बेल छै, एकटा होइ छै बेली, ओहिमे बिया नहि होइ छै। एहिमे ई बेल छै बड़का बेल, एहिमे बिया सेहो छै, तऽ ओकरा अलग छानि कऽ करऽ पड़ै छै। तकर बाद चीनी मिलेतै, बस भऽ गेलै बेलक शरबत तैयार। कोन मास छै? अप्रील, मतलब बैसाख। बैसाखमे शीतल शीतल ठंडा ठंडा एकदम बेलके शरबत फर्स्ट क्लास लागै छै, एकदम जबरदस्त। की हँ देखै छियै ने, सबके नीक लागै छै बेलके शरबत। पियब मोन खुश भऽ जायत। ई सब सड़ल नहि छै, चोटा गेल छै। ऊपरसँ जे खसै छै ने से फुटि जाइ छै, फुटलाके बाद जे निशान भऽ जाइ छै ओ चोटा गेल छै, तऽ ओकरा साइड भऽ गेलैए। बाँकी बेल हैया छै। काँचे खायमे सेहो नीक लागल, लेकिन ई बेलके काँचे नहि खा सकै छी, एहिमे बिया छै। जे बेली होइ छै ने, छोट छोट होइ छै ने, ओकरा अहाँ खा सकै छी, एकरा नहि। शरबतमे बहुत तरहके शरबत होइ छै, लेकिन बेलक शरबत हमर फेवरेट है। आ बेलके अपन गाछ सेहो अइ, तऽ दिक्कतके बात छैहे नहि। सालमे होइ छै, मोन भरि कऽ पियै छी। देखै छियै, एखन सुति कऽ उठबे केलियै, आँखि देखै छियै केहन लागै छै। सुति कऽ उठलियै, बेलक शरबत बनि रहल छै, बस देबै आब। बेलके नियम छै, देखियौ, बेल यदि पाकल रहै छै, ओकर चिन्हबै केना, देखाबै छी। जे बेल मतलब ई कुंडी तऽ देखियौ, अगर हटल छै ने डंटी, लेकिन ई पाकल केना छै पूरा, तकरा देखै लए हम अहाँके देखबै छी, बतबै छी केना देखल जाइ छै। देखियौ, पानि छै भरल, एहिमे ई खसा देबै, आ यदि अलगि जाइ छै ने, ई अलगि जायत। पाकल रहत तऽ अलगि जायत, आ नहि पाकल रहत तऽ डूमल रहत। तऽ मतलब ई पाकल छै, तऽ आब ई बनि जेतै। कतेकके बुझले हैत, जिनका नहि बुझल हैत ओ हम बता देलहुँ। देखै छियै, पूरा भरि गेलै। 5टा बेल फुटलैए ने गाय? 5टा बेल फुटलैए, आओर बेल सब छै मारिते, गाछोमे पूरा लागल छै एकदम। पूरा तोड़ऽ पड़तै एक दिन समय निकालि कऽ, काँट होइ छै ने गाछमे। आब एहिमे नहि हेतै, एकरा लागैए एहिमे बनबऽ पड़तै। भरि गेल छै ई। देखियौ, ई चालनिमे दऽ कऽ एकरा छानल जाइ छै, कियाकि बिया बहुत रहै छै एहिमे। देखियौ, ओहिमे सँ एहिमे चालनिमे दियौ, तकर बाद एकरा देखियौ, करस एहिमे एहिमे डालि कऽ चालनिमे, तकर बाद देखियौ, एकर जे रस हेतै ओ गरा कऽ नीचाँ खसि पड़तै। बस, भऽ गेलै। इएह छानैके रहै छै। नीचाँ देखै छियै, तैयार छै शरबत। बेलक शरबत एक बेर यदि अहाँ पी लहुँ तऽ बड्ड मोन करत पियैके। बस खाली एक बेर पिबाइके देरी होइ छै। खाली नीकसँ बनाय, एक गिलास की पेट भरि जायत, मोन नहि भरत। बुझि गेलियै ने? देखियौ, भऽ गेलै तैयार। गरगर पूरा भेलैए एकदम। अन्दरमे चीनी छै, खरखरके आवाज आबैत हैत। मिला कऽ भऽ गेलै तैयार। आब देबै कमसँ कम दुइयो गिलास तऽ पीबे करबै। मोन तऽ होइते हैत पियैके। पीने छी कि नहि अहाँ सब बेलके शरबत? कमेंटमे जरूर कहब। गाँवमे हैब तऽ पीने हैब, बाहर वलाके पता नहि। एक बेर आओर मिला दियौ। देखियौ, दही गिलासमे दही आब सबके। हमरो जहन व्यापारी बहुत दिन बाद हम 2-4 साल तक चाउर ताउर ठकि कऽ लऽ गेल, तहन दिमागमे हमरा पूजा देने अपने धन्धा रहै छै बढ़िआँ। देखै छै। आ जाहि दिन लेलहुँ ताहि दिन ओसभ कतहु अहाँके बुझियौ जे अहाँके एक बेर तोल कऽ गेलै, एक बेर कोनो घाटा पठा नहि होइ छै। आब आ हुनको जे तोलबाके रहै छनि, व्यापारिए लऽ जेतै, ओहि व्यापारिए तोल देतै। आ मात्र हम अहाँके हम अपन हिस्सा उठाबी। हमरा पीबाक अइ। देखै छियै। हमरा अहाँ जेना कलम हो जाय, आब जेना अहाँके बाहरके आदमी जबरदस्त। अहाँके तोड़ि कऽ अनै छी, कहबै ने रङ्गके बुझियौ, एहि लाभक काज नहि। ई पेटमे बड़ ठण्डा करै छै। चौक अपन एक बेर कोटावला जमा गर्मीमे। 2 क्विंटल दऽ देलियै अहाँ, कोनो दबाइ कोनो घटी एको रत्ती नहि भेलैए। कखनो कहल हमरा नहि आयल, ओहि दुआरे कहल मेहरबानी केने छै पेटमे। भऽ गेलै खतम। मजा आबि गेलै। तऽ आइके इएह छलैए ब्लॉग। आब भेँट करै छी अगला ब्लॉगमे किछु नया चीजके साथ। हुनका हम अहाँके